जे बेटी अपना बाल बच्चा के नहीं भेलै, अपना से के नहीं भेलै, सास ससुर के नहीं भेलै, से नहिरा नहीं हेतै त गंदगी में चलि ए, नहीं आँय? जो। दोसर छोरा लके जे उड़ैर गेली। चुपचाप ए, तू माय। आराम से मर जइहे। हम चल बाल ओहि चौक पर बच्चा जाके के जे छै सबके धोखा देने छियै, दोसर छोरा संगे चलि गेलियै, लेकिन आब एहन काम नहि हम करबै। तोड़ि के राखि देबो। आँय? मुहर सनक जे छै बच्चा के लऽ के तू जे छै नहीं रह सकती रे, आ से उड़ैर गेली दोसर छोरा मुनसा के। एहन से तोरा तीत लगलो आ मर्दावा तोरा मीठ लगलो। माय आब गे, नरक के कतऽ जिंदगी जेबै? जे छै। जो भाग, भाग जल्दी। ले ले बच्चा पर जल्दी ए, जो। माँ, हम कतऽ जेबै गे? चल जो, जत्ता बसो तत्ता भाग भाग। ना रहा बैसैया आई माटी के घर में, पका पिटवाई द बलमुआ, पका पिटवाई द सजनमा पटना शहर में, पका पिटवाई द बलम की पका पिटेते। सब तो हमर अगल बगल के लोग छै, निक नगर के लोग थूक फेकै छै जे बेटी उड़ै। गोर लगै छी। हट! कुलक्षणी तहिने गे, आगे कतऽ तू चलि गेली रे गे? मैया के मैया, आइ साल भरि से कतऽ घाट रहे अलोपित भेल रहे। आगे कुलक्षणी कुकर्मी, ओहन मोहर सुनक दूगो बेटा बेटी छौ, तकर मोह नहि तकलही गे? कतऽ जे छै से तू आइ ओहन राजकुमार सनक तोरा हम सैह खोजि कऽ कऽ देलियौ, से तोरा तीत भऽ गेलौ? कोन छौड़ा लऽ कऽ उड़ारि गेलही गे? माय, जकरा खातिर अपन बाल बच्चा अपन हीरा सन के सैह के छोड़ि कऽ, अपन घर दुआर छोड़ि कऽ भागलियै, आइ वएह लाति मारि कऽ हमरा भगा देलकै, कतौ के नहि राखलकै। अच्छा, वाह, कहै छै तू वाह, नाली के वाह। कीड़ा छी, चलि जो एहिठिन से हमरा नजर गे से दूर। सहिए कहलकौ गे कुकर्मी, हम एते बात जानतियो रह त पेटे में तोरा हम मारि दतियो रे, आ नहीं तो हम त सोरिए घर में नून चटा के तोरा हम मारि दतियो रे। हम त एते जानबे ने कलियो गे कुकर्मी केहन भेलै। टोला मोहल्ला के सब हमरा थू थू कहैया। हम अपन माय बाप के, अपन सास ससुर के, अपन घर वाला के, सबके पगड़ी गिरा देलियै, एतऽ तक अपन बच्चो के नजर में गिर गेल छियै। आब हमरा कतौ नहि छै राहत। तू एकटा माय ओतऽ छी कतऽ जे एलियै? तू हम माय नहि छी। अपना टांग चुप! पर हमरा राहत दे। हमरा टांग लगन, हमरा प्यार नहीं पकड़, हमरा प्यार लगन तोरा कोई चरण नहीं छो, कोई शरण नहीं छो। हम तो हमी छो। बाप तेहन जे छै से आब भऽ गेलो हन खूनखार, तोरा विरोध आगि समझ एकदम धधा खून जर रहल छै। आ बापो से चारि बतर तोहर भाई जे छै से कहै छै कतौ जे अगर मिल गेलै हमर बहिन नहि छियै, ओकरा कुट्टी कुट्टी काटि कऽ भुजिया बना कऽ खा जेबै। ए माय, ना सुनी ना, ओतऽ गेल रहियै, हमरा बच्चो नहि हमरा चिन्है छै, कहै छै तू हमर माय नहि छी, तू राक्षसनी छी, चलि जो ओतऽसँ। हम सहिता हमरा थू थू करि कऽ मारि पीट कऽ भगा देलकै ओहिठिनसँ। आब हम कतऽ जियै? ठीके कहलको। जब जे छै से आरी देल रहै छै ने, ओहिमे मछली जे छै से रहै छै पड़ल, और अपना बाप में अपना संसार दुनिया के देखै छै, आ जखन आरि टूटि गेलै तखन माछ पड़ा गेलै। तोरा की देखतो? हमरा तऽ जब बहुत तू एहि बड़का बंधन गलती से भऽ एहि गेल। सैं के छोड़ि कऽ, एहि बच्चा के छोड़ि कऽ दोसर मर्दबा लगन दोसर घर भागि गेली तऽ आइ टूटि गेलै, माछ पड़ा गेलै, तू पहचान तोर हटि गेलौ। आ तू के छी? हम बहुत बड़का गलती कर लियो, आब हमरा संगे एना नहि कर। हम कतऽ जेबै माय? हमरा हमरा रहै के कतौ नहि छै शरण। तू एकटा माय छी। चुप! माय बेटी चुप के एतऽ। दर्द बुझि सकै। जे सैं तोरा बड़ मीठगर लगलो, आ ई सैं करैला नहीं तीत रहो एहन राजकुमार सनक, आ उ बड़ चीनियो से घी से मीठ भेलो, तो आराम से ओकरा लग जो, हमरा लग से भागा पूरा छी त पाइंग देबो। हम छाती जे छै से बज्जर कऽ लेलियै जे बेटी हमरा छलै, लेकिन आब नहि छै बेटी। आब जे छै से नागिन के हमरा जे छै रूप पकड़ा पड़तै। आब तू जही रास्ता से तही रास्ता से कतऽ चलि जो। जेबै माय? हम कतऽ जेबै? नहि ससुराल के आबै। कतऽ चलि जेबै? आँय, तू हमरा से पुछली रे एको बेर? जब ई तोरा रहो मोन रहो त हम बियाह नहीं करती रे। जे छोरा मर्दवा से तोरा भाग के रहतो, पहले कुमारे में चल जेत रे, एगो आयर बंधर रहते रे। एते हमरा लोग जे छै से नगर के लोग थूक नहीं फेकत, एतऽ तक दियाद बाद सब भात बारि देलक हन, सब हमरा गांव से जे सब पानि भात सब पारि देलक हन। माय, बहुत सर बड़का कुटुम गलती कोई नहीं आबैया करलियै। हमरा लगे। हम अपन बाल बच्चा सबके सबके छोड़ि देलियै, सबके त्यागि देलियै। हमरा सन के गिरल इंसान कोई नहि छै दुनिया में, लेकिन गलती भऽ गेल। चुपचाप गिरल रहे कुछो रहे, चुपचाप दही रास्ता से तही रास्ता चलि जो। माय, तू नहीं तऽ हमर कुलक्षणी हम ससुराल रहऽ के नहि देबौ। बात करना, हम ओ अनरवा के चक्कर में, हम के पोता के चक्कर में आबि गेलियै, ओकर मीठी मीठी बातों में बहक गेलियै। हमर ससुराल वाला से गप करना, कहीं ना आब गलती बजर नहि सुख करबै। हम हमर मुंह छै, मुंह छै हमर बात करे वाला? मुंह में तऽ तू करखा चूना पोसि देली। ओकर ओकर एतबे नहीं, टांग बाप के पकड़ पूरा के- गांव वाला की टांग कहलकै पकड़ के जे लगल घूरा लगाओ, आई घूरा में गोइठा जला क आ कांच करची में धिपा क आ फल्लामा के जे छै बेटी उड़ैर गेलै हन। ओकरा जे छै से करची लऽ कऽ दागल जेतै। आब एहि सब कते गो अथी भेलै आ हमरा तोर दागि ससुरारि दे, फोन करी। हमरा दागि दे, तोरा नहि, तोरा आगि बाप के पर कहलको चढ़ल। समाज लोग। सब कुछ करे ला तैयार छी हम, हमरा नाक हाँ, लगल पड़तै, नाक सुन, लग रहा। एना से नहि हेतौ, तू जेना हेतै तेना जही रास्ता से ले वही धुरियाल पैर चलि जो। हम जे आबै छियै ने तऽ बाप रे, ओ छौड़ा अगर जानि गेलै बाप तऽ एकदम जे छै से अथी हेतौ। माय, तू जे करबी सब कुछ हो जेतै, तू समेट ले बाबूजी के, भैया के, सबके समेट ले, हमर ससुरारि वाला के कही। एना छोरी नहि मानतै। आब जे छै से कहै छै लाइत के भूत जे छै भात से नहि भागै छै। आबै छौ बाप के बोला कऽ, तकर बाद तोरा हम भंसी करब। दोकान जाइ छियै, कहलियै बौआ यौ, कहाँ छै यौ? की भेलन? कहिया भागल जाइ छी? कथी भेलन? ये कनिया, देखियौ, कहलहुँ कि की भऽ गेलै काकी? अथी हमरा बौआ के पापा के देखलियै? कहाँ देखलियै ने? किया हक मच करो, कुछो भऽ गेलै हन की? ये हमर बेटी ने साल भरि पहिले दुनू बच्चा के छोड़ि कऽ जे छै से भागि गेल रहै आ दोसर छौड़ा साथे उड़हरि गेल रहै। अइया गाय माय, गाय माय, अइया केहन बात ई? से- फेर आबि गेलन जा। से हाँ, हमर बेटी अयलै हन। छौड़ी के कतनो कहलियै चलि जाय लए, से नहि जाइ छै। कनिया, कहलहुँ कि जे ओकरा हम छौड़ा जगर जानतै तऽ कुटी कुटी काटि कऽ मारि कऽ खा जेतै छौड़ी के। एहि सब जाइ छै तऽ पहिले ओकरा बाप के कहै लए। सुनथ ने, बाप के माय ककरो न कहत, जतै एलै ततै से भगा दै देथिन कि ने? ओहन कुकर्मी बेटी के जे दूगो बच्चा के छोड़ के भागि गेलन, से पहिले कहत कनिया, ने। सब बात बुझलहुँ, छौड़ी नहि बात मानै छै तऽ ताहि दुआरे कहलियै ओकरा बाप के जाइ छै कहै लए। बाप अयतै तकर बाद घीच कऽ मरद छै ने, मरद अपन जबरदस्ती घीच कऽ बात कतौ चौक किया चौराहा ने पर दऽ छै। मानतै? दियादनी अंगना में नहि छलन, दियादनी के कहतथिन जे तहूँ झाड़ू उठो। हमर दियादनी नहि हमहूँ छै। झाड़ू उठायब। हमर दियादनी नहि छै, ओ तऽ पिछले महीना में गेलै, ओकरा भौजाई के बच्चा होनारी छै, ओ नहिरा गेलै। सब बात छोड़ू, लेकिन कहलहुँ जे देखलियै हमरा छौड़ी के बाप के? हम नहि देखलियै नहि ने, देख- तऽ केना कहियन? नहि देखलियै अखन हम नहि। ठीक छै, अखन नहि बतिया, हम जाइ छियै पहिले ओकरा खोजै लए। सुनो, कतऽ गेलियै देखियौ, यै? हे भगवान, आइ हम एहन बड़का गलती करलियै। कहलियै कि जे हमर एगो मायके आस हेतै, माइयोके आस नहि भेलै। आब हम कतऽ जियै, कुछ समझमे नहि आबै छै। भगवान, हमरा उठा लियौ, हम बहुत बड़का बाप पापी रे छियै, बाप। पाप करने छियै। अइयै चाय लेलियै से पहिले कहू तऽ। अखने माँ अहाँके सौंसे अहाँ बाबूके खोजने फिरै छलथि हँ, से पहिले कहू जे कतऽ गेलै, एकरा भगायब। अइयै मुँह काला करा कऽ चाय लेलियै, लाज नहि भेल एको रत्ती? बेशरम लोकके अहाँके रहितन, बाप रौ बाप, गाँव घरके नाक टिक जे कटेलकै से कटेलकै, एहन बाबा पुरखा छलै आ तकरो नाक टिक कटा कऽ अहाँ राखि देलियै। अइयै ओ सब कोन मुँह उठा कऽ कतऽ चलथिन, से पहिले कहू तऽ। दूगो बच्चाके, एतेकटा बच्चाके, आ तहन अहाँ छोड़ि देलियै, एहि मर्दाबा लऽ कऽ भागि गेलै, तऽ रहली किया ने ओहि मर्दाबा पर? जते कहे के या काकी कहू, हमर करनिए पर न लोग कहता। आइ हम नीक काम करतियै तब न लोग कहतियै हँ नीक करलक, आइ खराब काम करने छियै तब न सब हमरा कहै छै। अहाँ एहन कर्मे केलियै तऽ लोक कहत नहि? से पहिले गाँव घरके नाकटी कटा देलियै। एतऽसँ अहाँके देख कऽ सभक बेटी करतै। नीकक देख, नीक के लोकके शौक नहि लगै छै, लेकिन खराब के लोकके बड़ शौक लगै छै, बुझलियै ने? घरमे हमर कोइ नहि छै, बाहरमे कोइ नहि छै। आइ हमरा नहि आगू छै नहि पीछू छै। दूगो बाल बच्चा जन्मा के आइ बालो बच्चा नहि छै, हमर घरवला नहि छै। दोसरके बात पड़ल यऽ छोड़ा मुनसाके, आइ हम दरे दरे भटकै छियै। तऽ बाल बच्चा के छोड़ के अहाँ गेलियै दोसर मर्दाबा के साथे ऐश मौज करे लए, प्यार प्रेम करे लए, चोच में चोच मिलाबै लए, तऽ अहाँके बाल बच्चा कतऽ से साथ देत, से पहिले कहू ने। शरम नहि होइया बाल बच्चा के नाम लैत? केना के बाल बच्चा के जन्म देलियै अहाँ, पतित लोक? हम तऽ पतित छेबे करियै। हमरा जते कुछ कहैके यऽ नहि यऽ तऽ चप्पल कोड़ि कऽ चारि चप्पल मारू, तैयो अहाँ सबके हम कुछो नहि कहब, किएकि एते बड़का गलती हम करलियै। एहिसँ बढ़िआँ कुमारमे करतियै तऽ चलतियै, लेकिन करतियै किया? एहन कामे नहि करना चाही। हम बहुत आइये। बुरा काम करने छियै। बुरा काम अखन कहै छियै बुरा काम केने छै? जाहि दिन अहाँके नशा चढ़ल रहै प्यार प्रेम के, ताहि दिन तऽ अहाँ बच्चाके नहि देखलियै, बच्चाके जन्म नहि देने रहियै। अहाँके दर्द नहि भेलै एको रत्ती? धिक्कार जिंदगी के। दर्द नहि भेलै ओहि टाइममे काकी, तब ने दूगो बाल बच्चाके मुँह देख कऽ रहतियै, अपन घर अगोर कऽ रहतियै, तऽ आइ हमरा नहि ने घरसँ बाहर भटकै लए पड़तियै। अपन घर दुआर, अपन सब कुछ छोड़ि कऽ, सम्पत्ति छोड़ि कऽ आइ दोसरके बात पर उड़लियै, आइ दोसर छौड़ा लऽ कऽ भागि गेलियै, दोसरके संग चलि गेलियै, तब ने आइ हमर मुँह करिया करि देने छियै। नहि बाप मायके पगड़ी रखलियै, नहि ससुरारिमे पगड़ी रखलियै, सबके पगड़ी के माटिमे मिला देलियै। देखियौ सब फेकनी काकी के बेटी के कते घर वाला दुख तकलीफ दै छै ने। ये कनिया, ये नहि भेटलै एकर बाप कतौ, ये हमरा तऽ किछु नहि गई भगावत ने गई गई, बाप नहि भेटलै। कहै छियै छौड़ी के, कहलियै कि जतऽ से ततऽ से चलि जो काल मुही। एकर बाप नहि भेटलै जे बाप साथे एकरा भेजो देतियै। लेकिन छौरा जे नहीं आ छौरा जे अगर अचानक अंगना चलि एतै तऽ छौरी के मारि देतै। छौरी के मारि मार देती, हिनको कुटतन पकड़ि कऽ, मारि बुझलखिन भले ना? मारि देतै से सही छै। भने मारि एहिठिना देतै तऽ। मौत भऽ जेतै तऽ हमरा कनिटा आगि लगा देतै, उठा कऽ लऽ जेतै आ तऽ एतऽ दर दर भटकबै गे कतऽ कहाँ गे मौत भऽ कलमुही, जेतै तऽ हमर से कुत्ता बेटा चिड़िया सुन, लुधुक कऽ एतऽ जे खैतै भाय हमरा। मारि कऽ आ बाप जे छै मारि कऽ जे फेकतौ से जै मर्दवा लऽ कऽ उड़हरि गेली ततऽ जाकऽ मरि जो। वएह की ना। की करी? आ सुनत ने, ताहि दिन मे बड आगियारी देने रहे, आगि से जरत रहे, अखन पानि से बुता गेलै, बुझलखिन ना? ओते हम बात नहि सुनबै। आँय? गै, देख कऽ पानि से बुता गेलै, एकरा निकालऽ जल्दी सीन। कथी लए कोन मुँह उठा अहाँ कऽ कनि एली? समझाबू आँय? ने, बहुत हम बड़का कथी गलती समझाइए? गलती मानै छियै ने। गलती मानै हमर छी। मायके समझाबू गाँव ने। घर के संस्कार हिनका देलखिन, हिनका देखला से सब आदमी बदबू करै छै। कतऽ नहि भगा, हम कतऽ कीड़ा जेबै? छियै ई। एतऽ से नहि केना कऽ भगाइयो, केना कऽ भगाइयो? कीड़ा जतेक छियै जल्दी हम। हेतौ। सुनत, हम जाइ छियै ने, एकरा भगाबऽ जल्दी से, नहि तऽ गाँव में भात पानि लोक बाँटि देतै। कनिया, हमरे नाम छै ललमुनिया, हम बेटी के हाँ, पक्ष नहि लै भात छियै। पानि लोक बाँटि जे देतै। समाज कहतै से हम चलै छियै। हाँ, तऽ आइ समाज एकरा हम मे। राखि लेबै तऽ काल्हि दोसरो बेटी एना गलती करतै वएह तऽ ना। फेर ओहो जे छै से हेतै। समाज में गंदगी हम नहि फैलाबै हाँ, छी। गंदगी ना, गंदगी छन, कीड़ा छन, बुझलखिन ना? माय हमरा तेहन छै जे जाके छौड़ा के कहि देतै, समाज सबटा तऽ ढेरी होइत। हमरा न चुपचाप हमरा बच्चा सब मिला दे, हम बच्चा लए चलि जेबै, अपन आराम से रहबै, एना नहि भगबी घर गे से बाहर, हम छुतहरी, कतऽ रहबै? तोरा हम हमरा बच्चा से दुख मिलाइयो होइ छै। तू हमरा पूछि के उड़हर लिया, बच्चा से मिलाइयो, चलि जो आराम से आ ओनही जाके मरिहे जरिहे, चाहे ओइसे लगन चाहे ओइसे लगन। चल सात नहि, भातुरी हमरा कोइ छोड़ी बारी नहि छौ।